नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में आइ हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी स्टेशन रोड मधुबनीसँ। स्टेशन रोड मधुबनी जतऽ राजद के अगुवाई में आइ मधुबनी बंद के आह्वान कयल गेल छल। मधुबनी बंद के आह्वान तकर कारण 29 मार्च के भेल हत्याकांड, जाहिमे बेनीपट्टी मोहम्मदपुर के गाँव में एकटा बड़का हत्याकांड होइत अछि, जाहिमे 6 गोटे पर ताबड़तोड़ गोली चलायल जाइ छनि, 5 गोटे के ओहिमे निधन भऽ जाइ छनि और 1 गोटे एखनो अपन जिंदगी के लड़ाई पटना हॉस्पिटल में लड़ि रहल छथि। ताहि के विरोध में आइ राजद के अगुवाई में हुनकर महागठबंधन के अलग अलग लोक सब सेहो एहिमे शामिल छलथि और हुनके द्वारा जे छै से एतऽसँ स्टेशन रोडसँ लऽ कऽ मधुबनी कलेक्ट्रेट तक पैदल मार्च कयल गेल। हुनका सबके लगातार न्याय के मांग छलनि हेँ और लगातार पीड़ित परिवार के लेल न्याय के मांग लऽ कऽ ओ सब एतऽ बनल छलथि हेँ। लगातार ओ सब जे छै से पीड़ित परिवार लेल न्याय के मांग और चाहे ओ सरकारी नौकरी हो या आर्थिक मदद हो, जे उचित न्याय छियै और जे उचित मुआवजा छियै से पीड़ित परिवार के भेटै ताहि लए बेर बेर गुहार लगा रहल छलथि। एतबे नहि, सरकार पर लगातार आरोप लगायल जा रहल छल जे सरकार एखन तक किया चुप बैसल अछि, किया कुंभकर्णी नींद में सुतल अछि और किया सरकार के तरफसँ मुख्यमंत्री अगर अपने आबऽमे असमर्थ छथि तऽ क्या हुनका तरफसँ केओ और प्रतिनिधि आबि कऽ पीड़ित परिवारसँ भेंट नहि केलक है या फिर कोनो तरहक आश्वासन नहि देलक है, कोनो तरहक आधिकारिक घोषणा किया नहि कयल गेलै है पीड़ित परिवार के न्याय लेल या पीड़ित परिवार के कोनो तरहक आर्थिक मदद लेल। तऽ हम बता दी कि भोरसँ एतऽ 3 बजे तक मोटा मोटी सब दुकान दौरी सब बंद छलै और ई बंद के असर काफ़ी छलै। ओहिके बाद एखन साँझके 4 बाजि रहल छै और हम सहयोगीके कहबनि कि कैमरा पैन कऽ कऽ कनि देखेतथि जे एखन स्थिति कनि सामान्य बुझा रहल अछि। हालाँकि दुकान सब खुलि रहल छै और भोरसँ, लेकिन एतऽ पब्लिक ट्रांसपोर्टो जे छलै से बहुत कम मात्रामे छलै, जेकि स्टेशन रोड पर आन दिन चलऽवला या ठाढ़ होइवला स्थिति नहि रहैत अछि। लेकिन आइ जे छै से काफ़ी बंद के असर बुझा रहल छल और जे आह्वान राजद द्वारा कयल गेल छल मधुबनी बंद के, तकर काफ़ी असर पब्लिक ट्रांसपोर्टो पर बुझाइ छल और एतुका जे दुकानदारी छै मधुबनी बाजार छै ताहि पर बुझाइ छल। एतबे नहि, रहिका चौक और पंडौल चौक अहियो सब पर काफ़ी मात्रा में ट्रैफिक जाम छलै और ओतौ एकर असर काफ़ी देखल गेल। और सबसँ विशेष असर जे छै, सबसँ विशेष असर जे छै से बेनीपट्टी में देखल गेल। बेनीपट्टी जकर मोहम्मदपुर गाँव में ई घटना भेल छल। तऽ लगातार जे छै भोरसँ ओ सब एतऽ बनल छलथि हेँ, पैदल मार्च केलथि हेँ और एतुका लोक सबके ई जे मधुबनी बंद के आह्वान छल तकर पता पहिलेसँ छलै, तऽ सब जे जतऽ छलथि ततै रुकि गेल छलथि और आब जे छै से स्थिति धीरे धीरे साँझ होइत होइत सामान्य भऽ रहल अछि। तऽ देखलहुँ अपने सब जे की तरहक स्थिति एतऽ छलैए और एखन जे छै साँझ होइत होइत स्थिति धीरे धीरे सामान्य भऽ रहल अछि। तऽ देखऽके बात ई रहत जे राजद द्वारा जे मधुबनी बंद के आह्वान छलैए एहिके बाद सरकार कोन ठोस कदम उठाबै छथि एहि घटनाके लऽ कऽ या पीड़ित परिवार संगे न्यायके लऽ कऽ कोन तरहक कदम सरकार द्वारा उठायल जाइ छनि या फिर ओहि पीड़ित परिवारके कोन तरहक न्याय भेटै छै। और एहि घटनासँ, हालाँकि एहि घटनामे 5टा आरोपी गिरफ्तार भऽ चुकल छथि, जे मुख्य आरोपी जिनकर नाम प्रवीण झा, भोला सिंह, चंदन झा, मुकेश साफी और कमलेश कुमार छनि। 35टा नामजद आरोपी, जाहिमे सँ 16 गोटेके गिरफ्तारी भऽ गेल छनि और एसपी द्वारा एकर पुष्टि मंगल दिन साँझमे मीडिया के सामने राखल गेल एकटा प्रेस कॉन्फ्रेंसमे कयल गेल। एतबे नहि, ओ एसपी इहो आश्वासन देलथि जे बाकी बचल अपराधियो सबके, आरोपी सबके जल्द से जल्द पकड़ल जायत और ककरो जे छै से बख्शल नहि जायत। ओ सब एकटा SIT team के गठन कयल गेलै और ओहिके तहत लगातार आरोपी सबके घर पर छापेमारी भऽ रहल अछि और जे जिनका गिरफ्तारी नहि हेतनि या जे सरेंडर नहि करथिन तिनकर घर पर कुर्की जब्ती के कार्रवाई सेहो कयल जायत। तै अलग जेना राजद द्वारा जे आइ मधुबनी बंद के आह्वान छल और न्याय के मांग छल बार बार, तऽ देखक बात ई छै जे राज्य सरकार जे छथि मुख्यमंत्री, हालाँकि मुख्यमंत्री अपन बयान में ई कहि चुकल छथि जे ओ एहि केस के लगातार अपडेट लऽ रहल छथि और पहिल दिनसँ एहि केस के हर अपडेट ओ लऽ रहल छथि और एहिके दिशा निर्देश दऽ रहल छथि, ताहिके तहत जे छै से काज भऽ रहल छै। SIT team के गठन या लगातार छापेमारी और मुख्य आरोपी सबके गिरफ्तारी, बाकी बचल आरोपी सबके सेहो जल्द से जल्द गिरफ्तार कयल जायत और एहिमे जे छै से न्याय तक बढ़ैत कदम हमसब देख रहल छी। लेकिन किछु किछु राजनीतिक दल द्वारा एकरा राजनीतिक रूप सेहो देल जा रहल अछि आओर एतबे नहि, किछु गोटे एकरा जातीय चश्मासँ सेहो देख रहल छथि। तऽ एहिसँ जे छै से सामाजिक जे एकता छै तैयोमे दरार आबि रहल अछि। आ समाज जे देशके कोना कोना जे पीड़ित परिवार लए न्यायके मांग कऽ रहल छै जे न्याय भेटबाक चाही, पीड़ित परिवारके न्याय भेटै आओर दोषीके सख्तसँ सख्त सजा होइ, तैयोमे जे छै से ई जातीय रूप देलाके बाद धीरे धीरे कमी आबि रहल अछि। तऽ ई कोनो रूपे जे छै ने समाज लए आओर ने पीड़ित परिवार लए नीक बुझना जाइत अछि, उचित बुझना जाइत अछि। बनल रहू मिथिला मिरर। एहि केससँ जुड़ल हर छोट पैघ जे जेहो किछु सूचना हमरा सबके भेटत से अहाँ सब तक पहुँचाबैत रहब। जाबे तक पीड़ित परिवारके न्याय नहि भेटै छै आओर हर आरोपी गिरफ्तार नहि होइ छथि ताबे तक मीडिया अपन काज करैत रहत। आओर एखन तक अगर हमर सबके चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ ली आओर अगर फेसबुक पर देखै छी तऽ लाइक करी। सहयोगी राजीव चौधरी और सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, स्टेशन रोड, मधुबनी।